हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग। तऽ केहन छी अहाँ सब? Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ भोरे भोरे दीवाके देख सकै छी, हम स्कूटर सिखा रहल छी। तऽ देखू ई ब्लॉग और हमरा कहब केहन लागल कमेंटमे। जते ताके जरूरत नहीं तते ताके लाइए उठेंगे। छोटका लाई नहीं। छोटका नहीं लेती, बड़का लेती मार। यो खाने यो। छोटका लाई कनि नहीं। यो खाने ओ मुरी बिचको मात्रै खाने। तू आ तू। तऽ साथी सब, शूटिंग कर रहल छी एखन तिला संक्रांति के। जल्दिए चैनल सब पर चलि एतै गाइस। आ एकरा देखी, चोर के चोर, आ चोर ऐ। लत लाठी लत लाठी ल ल ल मत डर नहीं। ओइसा से लाठी पकड़ न ला। हाँ, तऽ साथी सब, ई तिला संक्रांति टाइमके ब्लॉग है, हम राख नहि सकलियै। अहाँ सबके तऽ बुझले बात है, जैसे ठण्डी बढ़लै तहियासँ हमरा अस्वस्थ भऽ गेल छी हम। आवाज मतलब 1.5 महीनासँ हमर आवाज नहि खुलल अइ, तैयो जबरदस्ती खोलि खोलि कऽ गीत गीत सब गबै छी। आब हमरा सबके सरस्वती पूजाके नया गीत रिलीज होबऽवला है अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनलपर, तऽ जाकऽ जरूर देखब। नया सरस्वती माताके एकदम धार्मिक कल्चरल गीत, तऽ जाकऽ जरूर देखब। आओर ई हम सब गोरा मिलकऽ लाइ बनबै छी। शूटिंगके लागि बनबै छलियै, असलीके नहि बनबै छलियै, शूटिंगके लागि बनबै छलियै। तऽ शूटिंगो कऽ लेली, ताहिके बाद जे रहै सब गोरा कलाकार मिलकऽ खाइयो लेलियै आओर परिवार सेहो खयलियै। तऽ एहने हमसब शूटिंगमे सब पाबनिके सब चीज करैत रहै छी, खाना पीना बनबैत रहै छी आओर सब गोरा एकदम एन्जॉय कऽ कऽ खाइत पीत रहै छी आओर शूटिंगो करै छी, कामो करै छी आओर मनोरञ्जन सेहो करै छी। तऽ अहूँ सब एहने करू, कामो करू, मनोरञ्जन सेहो करू। दुःख तऽ सबके हइ गाइस, लेकिन दुःखके साइडमे राखिकऽ कनि कनि खुशियो होबऽ पड़ै हइ। दुःख तऽ कहियो खतमे नहि होबऽवला हइ, ने अहाँके ने हमर, लेकिन तैयो तैयो दुःखके कात कऽ लू। तऽ सब गोरा अतै छी गाइस, सब गोरा बना रहल छी, तऽ अहाँ सब देखू। रे, कते बजने हो ओइमे तुलती तुलती कथी कथी। आठ सब घुमा गेल रे। तुम चूम लग गेल है। तुम। टेस्टी। तऽ साथी सब, खिचड़ी सेहो बनेने छली, जे तिला संक्रान्तिमे रीति रिवाज हइ। खिचड़ी, अचार, पापड़, दही, घिउ, ई सब सब चीज हमसब बनेने छली आओर शूटो कयने छली। आओर जे शूट केलाके बाद बचलै, तऽ हमसब खाइयो लेलियै। हमही सब नहि, सब गोरा मिलकऽ खयली साथी सब, आओर बहुत सुन्दर बनल छलै। हमर मम्मी बनेने छलै गाइस। तिलवा के लाइ। आ साथ में गर्मा गर्म चाय। वाह। यदि खाय चाहे छी तऽ तिला संक्रांति के मजा एहिमे है, यानी खिचड़ी लाइ तिला खाओ आ चाय पी लू। लेकिन हम देब नहीं अहाँ सबके। आँ? गेट खोलू। हेलो गाइस, तऽ देख सकै छी अहाँ सब, हमरा लग के आयल है स्पेशल वन, पोपो पोपो। ई देखो, और यह है शिवांश। हाय शिबू, हाय हाय। देखियो इन पिंटू बांधो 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 बांधो। दीभा तकली, हाँ। खाली हमरा 10 10 15 मिनट लगतै। कथी कर? तऽ साथी सब शूटिंग कम्प्लीट केलाके बाद बौआ सब एलै। शिवांश अहाँ सब तऽ आब चिन्हबे करैत हेबै, हम अहाँ सबके इंट्रोड्यूस करेने छली। बौआके माथा देख सकै छी, कोनो कारणवश बहुत बड़का है, बहुत दुख है बच्चाके, बच्चाके मायके। तऽ अपन दुख कनि बिसरऽके लागि एतऽ अबैत रही हमरा लग। हम कुछो कुछो सिखा दै छी ब्लॉगके लेल, वीडियोके लेल, बच्चाके सेहार सुसारके लेल, खेनाइ पिनाइके लेल अबैत रही शिवांशके मम्मी तनुजी। और ई छोटकी है राधिका, शिवांशके बहिन। तऽ सब गोरा हम चाहब कि सब गोरा शिवांश बौआके लागि प्रे करू। और शिवांश बौआके ब्लॉग चैनल है शिवांश लाइफ ब्लॉग, तऽ जाकऽ सब गोरा प्लीज सब्सक्राइब कऽ देब, बच्चाके कनिका सहयोग भऽ जाइत। और दुनू बच्चाके लागि देख सकी छी हम अभी हलुआ बना रहल छी। हम ओतऽ अभी तऽ पटकिके खियबै छी दुनूके गाइज। और ततबेमे अविनाशो चलि एलै। अविनाशो बच्चा सब कहियो नहि भेटल छलै शिवांशसँ, तऽ आइ फर्स्ट टाइम शिवांशसँ भेटलै। ओकरो बहुत दुख लागलै कि एते छोट बच्चाके कते बड़का दुख भऽ गेलै। और देख सकै छी दुनू गोरा कते नीकसँ बतियाइ है। के विकास हो शरीर एकदम पातर छै, तो अभी कपड़ा पहिरने छी तै सोहन लगै देखाइ छै, टांगे हाथ से देखाइ छै। क्यूट है, क्यूट है शिबू, क्यूट है। हाँ पियो पियो बुबू पियो लादिका, अब मिली लादिका। ए अरे वाह, ही ही ही। दीवा देखी देखी ला गेलै, ला गेलै, देखी देखी उठा के। ए दीवा जोरे खेले है राधिका और शिवांश। देखी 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 शिवांश गीत सुन रहल है। शिवांश टैब में गीत सुन रहल है, देखिए। वाह वाह, हाय, चुप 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 चुप। वाह, ये खुशी है कते, बाप रे। नहीं कानू नहीं कानू, अरे बाप रे बाप। तऽ साथी सब देख सकै छी बच्चा सबके लऽ कऽ सब गोरा हमसब छत पर चलि आयल छी, कैलाकि बल्ल बल्ल रौदा लागल छलै और बहुत नीक रौदा छलै और ठण्डियो छलै भोरेसँ, तऽ तापऽके मोन भेलै रौदा, तऽ जाकऽ हमसब बैसली, समतोला खाइ छली। बच्चा सब अपन छतमे खेलै छलै, ओकर रखबारी करै छली हमसब। आओर की कहू, बच्चा सब झगड़ा करै छलै, एते कानै छलै, ककरो काल तऽ लगै छलै कि एकरा सबके केना चुप कराउ। चारिटा बच्चा एक जगह रहै तऽ बड़ हल्ला होइ आओर बड्ड झगड़ा करी एक तुरिया बच्चा सब। ई दुनू बच्चा कनिके दिनके आगाँ पाछाँ हइ, एक तुरिया हइ, ताहि दुआरे बड्ड दुनू गोरा कोनो सामान ला झगड़ा करै छलै, तऽ देखके नीको लगै छलै, हँसियो लगै छलै। की कहू गाइस, छिड़िया गेलै। नहि ई कहै छै एना सुत, हम सुतब। हँ। नहि कानू। एकटा बात देख बच्चा, हाँ या देखिए एकटा यार दूटा बच्चा समारे में कते अथी है। हमर देखियो तऽ हमर हालत की कऽ देलकै हमर बेटी। एकटा के देखबै छी, रुकू, देखियो वह देखियो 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 ई हमर हालत की केलकै, देखिए रंग पेंट पूरा, देखिए देखियो। मासी देखली एकर बाद मासी। ओके गाइस, तऽ दिन भर बच्चा सब साथे टाइम बिता कऽ छुट्टी मनैली। हम शिवांश जोड़े टाइम बितैली, शिवांश जोड़े राधिका जोड़े खेलली कूदली, बहुत नीक लागलै, मतलब अपन बच्चा जकाँ लगै छलै दुनू हमर। आओर राति भऽ गेल छलै तऽ शिवांशके मम्मी बौआ सबके लऽ कऽ जाइ छलै, विदा लेलकै आओर बहुत नीकसँ खुशी भऽ कऽ गेलै आओर हमहूँ बहुत खुशी भेली। तऽ साथी सब ब्लॉग नीक लागल तऽ लाइक से सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. तऽ भेटै छी नेक्स्ट ब्लॉगमे। गुड नाइट, जय सियाराम।